एकटा टेमी दागा वाला विध अपना सबमे सेहो होइ छै, तऽ ओहि लऽ कऽ आशंकित छी, डर अइ मनमे? हँ, डर तऽ छै। आब की हेतै, नहि हेतै ओहि दिन, लेकिन अखन छै 30 दिन। अहाँ ओहि पर की कहऽ चाहबै? डर छै, लेकिन मिथिला के परंपरा छै, तऽ जे परंपरा पहिने से चल एलै ओकरा होइत रहै और बरकरार रहै, हम इएह चाहबै, कहऽ चाहबै। अहाँके नाम की भेल? पल्लवी कुमारी। एकटा विध होइ छै टेमी दागा वाला अपना सबके, तऽ ओहिके लऽ कऽ अहाँ सबके मन मे एखन से डर, कोनो भय, कोनो तरह के? बहुत ज्यादा है, की हैत से लऽ कऽ। और ई जे एखन पाबनि पड़ैत फूल तूल सब जे अहाँके, एकरा बारे मे की किछु कहऽ चाहबै? बहुत सुंदर लगैया, सब दिन सब रंग कपड़ा पहिर कऽ जाउ, सब साथ सहेली सबसँ भेंट करू, बहुत नीक लगैया। जय मिथिला, हमर नाम अछि नीतीश झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। सावन महीना के पवित्र त्यौहार मैथिलानी सबके फुललोढ़ी शुरू भऽ चुकल अछि। ओहिमे हमरा संगे किछु महिला छथि, हुनका सबसँ हम बातचीत करब, कते उत्साहित छथिन पर्व के लऽ कऽ, त्यौहार के लऽ कऽ, हम हुनकेसँ बुझे के प्रयास करब। नाम की भेल अहाँके? श्वेता। श्वेता, कते उत्साहित रहै छियै ई पर्व के लऽ कऽ? ई पर्व बियाह के बाद पहिल बेर होइ छै ने, एकी बेर होइ छै, तऽ बेसी उत्साहित। वही सब छै एके बेर, लेकिन एकटा मन मे हँ, तऽ उत्साह रहबे करै छै। एहिमे की की एखन तक भेलै? अखन तक मधुश्रावणी मे पूजा भेलैया, शुरू शुरू दिन के पंचमी के पूजा भेलैया, तकर बाद आइ 9 10म दिन छलैया पूजा के, तऽ कथा तथा भेलैया, फूल लोढ़ी होइ छै डेली। मिथिला में बहुत सारा त्योहार छै, ई एकटा अलग छै, तऽ बाकी से एकरा अलग केना देखै छियै? ई सावन मे अबै छै, सब चीज हरियर लाल पियर सासुर से अबै छै, तऽ नीक लगै छै। अहाँके नाम की भेल? कविता। ई बाकी पर्व के तुलना में एकरा अहाँ केना देखै छियै, खास कऽ फुललोढ़ी के जे मैथिलानी सब एकरा मनबै छथिन? ई शादी के पहिल बार भेल हँ, तऽ एकरा लेल हमसब काफी पहिने से उत्साहित रहै छी, और जे अखन स्टार्ट भेल हँ एहि बेर, आन बेर के अपेक्षा एहि बेर 45 दिन का छै। तऽ पहिने होइ छलै कि केना हेतै नहि, लेकिन आब धीरे धीरे हमसब एहिमे भऽ गेल छी, तऽ आब करै छी। जेना कथा होइ छै लोक, ओकरा बाद नागके बिसहर के पूजा होलाके बाद कथा होइ छै, ओकरा बाद रोज हमसब फूल लोढ़ै छी, साँझ के बाद नहि खाइ छी और साँझ तक खा मिथिला लै के छी। पवित्र पाबनि में से एकटा छै, तऽ अगर हम शॉर्ट में जाना चाही, स्टार्टिंग दिन से एंडिंग तक अहाँ हमरा बता दिअ स्टोरी। स्टार्ट मे शुरुआत केना होइ छै और अंत केना होइ छै? शुरू में तऽ एक दिन पहिने से हमसब फूल लोढ़लियै या, ओकरा बाद अइपन ऊपर मिठार के जे होइ छै से रात में भेलै कोबर, ओकरा दूध लावा से, ओकरा बाद जे पूजा पर बैठे छी तऽ दूध लावा से लऽ कऽ, फूल पत्ती से लऽ कऽ, नैवेद्य से लऽ कऽ पढ़ि कऽ, तखन हमसब स्टार्ट केलहुँ। आ लास्ट दिन वएह हेतै, फेर एक दिन पहिले हमसब फूल लोढ़बै, ओकरा बाद फेर ओनाहिते अइपन पड़तै जेना मिथिला में होइ छै तेना, ओकरा बाद फेर कथा हेतै, ओकरा बाद लास्ट भऽ जेतै। गाम घर में लोग सब एक दोसर के अंगना गेलखिन आ फूल तूल अहाँके तोड़ै छथिन, अहाँ सब शहर में छियै, एतऽ फेर केना? हमरा कैंपसे में बहुत सारा फूल छै, तऽ हमरा बाहर जायके जरूरत नहि पड़ै छै, अपने कैंपस में भऽ जाइ छै, तैयो बहुत मन लगै छै। हँ, ई फुललोढ़ी पाबनि आइ जेना हमसब मना रहल छी सावन के उपलक्ष्य में, ई ओना एहिबेर 3 साल के बाद फेर पड़लैया, करीब लगभग 1.5 महीना ई सब फुललोढ़ी करथिन, कियाकि आन बेर 15 दिन के होइ छलै हर और साल, एहिबेर लम्बा पड़लैया पबनैतिन सबके। तऽ ई शुरुआत होइ छै जेना सासुरसँ अबै छै, लगभग जतेक दिन खेथिन फूल लोढ़थिन, जतेक दिन पाबनि करथिन, ओ सब चीज सासुरेके रहै छै, गौर तौर सब ओतयसँ बनि कऽ अबै छै, जते दाना पानी। आ पहिले तऽ लोक भार पठा दै छलैया, आब धीरे धीरे मॉडर्नाइज भऽ गेलैया तऽ लोक पैसे पठा देलक, लेकिन तैयो अलग आनन्द अबै छै भार पठाबै छै तऽ ओहिके लेल। आ 1.5 महीना तऽ सासुरेके सब चीज रहै छै। आ एहिना गीत नाद गाबि कऽ जेना सीताजीके फूल लोढ़ी करै छलखिन हेँ, तहिना सब गोटे हुनका सङ्गे जाइ छै हुज बना कऽ, जते ठाढ़ि पात भेटल सब तोड़ि ताड़ि कऽ, जतेक ओहिमे चढ़ै छै जाही जूही सब अकौन पात सबके फूलके सजा कऽ फेर ओही बसिया फूलसँ फेर प्रात भेने ओहीके विषहराके पूजा करथिन सब गोटे। मिथिला के लोक सब कनि बेसी मॉडर्न आइ काल्हि भऽ रहल छथिन, जी। जे हुनकर पाबनि छनि ओसब कतौ ने कतौ सब हटि रहल छथिन, तऽ हुनका सबके की कहऽ चाहबै? जेना यहाँ के लिए पैसा कौड़ी पहिले भार आबै छै, आब लोक निवृत्त भऽ जेबाक छै, हम पाइ दऽ देलियै दही के बदला मे 2100 रुपया, हम हटि गेलहुँ। ताहिके कारण छै, ताहिके कारण छै जे पहिले सब इम्हरे रहै छलखिन हेँ, गाँवे घरमे रहै छलखिन हेँ, आ बुझिते छियै कि कोनो रोजगार आ ई सब साधनके वजहसँ एतऽ नहि छै सुविधा, तऽ बाहर जाय पड़ि रहल छै, आ बाहर जाइ छै तऽ आइ काल्हि तऽ दुनू व्यक्तिसँ कमाइ जाइ छै, तऽ दुनू व्यक्ति जॉब करै छै, ताहि चक्करमे की होइ छै कि लड़का जल्दी छुट्टी नहि भऽ पाबै छै, आ परिवारो बाहर रहै छै, तऽ आब ऑनलाइन डिजिटलके जमाना छै, तऽ ओहि पर पाबनि भऽ जाइ छै, लोक पैसा भेज कऽ पाबनि कऽ लै छै, कियाकि आब कहरिया ओ भार लऽ कऽ जेतै, पहिले जे जाइ छलैया तऽ ओ एखन एतऽसँ आब विदेशोमे पाबनि नहि होइ छै से बात नहि छै, विदेशोमे ई पाबनि होइ छै, सारा सामान भेटै छै ओहिके विधके, लेकिन पाबनि सब करै छथिन, लेकिन वएह छै जमाना जेना जेना बदललैया तऽ पाबनि होइते छै, लेकिन नया तरीकासँ भऽ रहल छै गाँव गाँवमे, लेकिन ओहिना एखनो होइ छै। नवका पबनैतिन सबके की कहऽ चाहबै? नवका पबनैतिन सबके खूब आशीर्वाद देबऽ चाहबनि आ कहबनि जे कि अहिना खूब बढ़िआँसँ पूजू, खूब सोहाग वोहाग हुए, सासुर नैहर सब जुड़ायल रहए बढ़िआँसँ, सब गोटे जतेक आयल छथिन आइ सावन मिलनमे हिनका सबके आशीर्वाद देबऽके लेल सब अहिना जुड़ायल रहथि, सब अहिना भरल पुरल रहथि। बरसन लागे ना कि बुंदिया बरसन लागे ना कि बदरा उमड़ी उमड़ी मन बरसे बुंदिया बरसन लागे ना। चलू बहिना हकार पुरैले हे टुन्नी दाई के बर एलन टेमी दागैले। चलू चलू बहिना हकार